नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। प्रादेशिक अस्पताल जनकपुर धाम के अस्तित्व मेटाबऽ लेल विभिन्न प्रयास भऽ रहल मुख्य प्रसंगसँ मध्य प्रदेश में गौरवशाली इतिहास बोकने प्रादेशिक अस्पताल जनकपुर धाम के अस्तित्व मिटाबऽ लेल विभिन्न प्रयास भऽ रहल कहि कऽ प्रदर्शन कयल गेल अछि। अस्पताल के कर्मचारी तथा स्वास्थ्यकर्मी मध्य प्रदेश सभा भवन आगा प्रदर्शन करैत सभामुख सरोज कुमार यादव के ज्ञापन पत्र बुझौने अछि। अस्पताल के मधेश स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान में जोड़ऽ के तैयारी भऽ रहल, मुदा कर्मचारी सब एहि के विरोध करैत ज्ञापन पत्र बुझौने छनि। प्रदर्शन के अगुवाई केने सरकारी चिकित्सक संघ मधेश प्रदेश शाखा प्रादेशिक अस्पताल जनकपुर धाम आ मधेश स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान अलग अलग स्वतंत्र संस्था काज करऽ पड़त आ प्रतिष्ठान के अस्पताल नहि बनल धरि प्रादेशिक अस्पताल के प्रयोगात्मक कक्षा आ पठन पाठन के लेल प्रयोग करऽ देब सुझाव देल गेल अछि। ज्ञापन में प्रादेशिक अस्पताल के माथात में रहल जनकपुर नर्सिंग कैंपस के चरणबद्ध रूप में जनकपुर बाहर सारब प्रयास भऽ रहल जिकिर करैत एहि के रोकऽ लेल मांग कयल गेल अछि। अस्पताल प्रादेशिक अस्पताल हाम्रो जनकपुर नर्सिङ क्याम्पसलाई सार्न भन्ने छ। एकैचोटि प्रादेशिक अस्पताललाई प्राइभेट बनाउन भन्ने छ नि, हाम्रो नर्सिङ क्याम्पसलाई पनि जसले चाहिँ सार्न भनेको चाहिँ हामीले 22-22सम्म आइसकेको छ। अनि त्यसपछि एकैचोटि सार्न भएन नि, 2 साल यतिकै हाम्रो लकडाउनले खाएको छ नि। लास्ट अब यो जाने बेलामा थर्ड इयरमा पनि यो आन्दोलनले खाइदिन्छ। एकैचोटि त यो त सरकारले त्यो प्रादेशिक अस्पताललाई प्राइभेट बनाएपछि यहाँ गरिब जनताहरूलाई के हुन्छ? यत्तिकै यहाँ जति जिल्लाबाट झन् प्रादेशिक दुईको सबैजना प्रादेशिक अस्पतालमा नै आउँछ जताउनको लागि। धेरै हाम्रो तराईको स्थिति सबलाई थाहा छ, कस्तो गरिब जनताहरू छन् या कति छन्। धेरै गरेर हाम्रो अञ्चल अस्पतालमै निर्भित छ सबजना। अब त्यो नभएर प्राइभेट बनाएपछि हामी कहाँ जाने? यत्तिकै महँगाइको जमाना सबजनाले अफोर्ड गर्न सक्दैन। त्यही भएर भएपछि हामी सबलाई हुन्छ। यत्तिकै सरकारले बेटी बचाऊ बेटी पढाऊ भएपछि त्यो सबले प्राइभेट बनाएपछि त हुँदैन नि, सबले त सकिँदैन नि। बनाएपछि कहाँबाट हुन्छ? सबले सकिँदैन जाँच गराउन। सब अहिले जुन यस्तो छ कोभिडहरू आएको बेलामा सबलाई चेक गराउनु नै पर्छ। त्यो चेक गराउने बेलामा तपाईँले यस्तो प्राइभेट बनाएपछि प्राइभेटको जति पनि फी हुन्छ त्यो सरकारी भन्दा धेरै डबल नै हुन्छ। त्यो डबल भयो भने कसले तिर्न पाइन्छ, कसले अफोर्ड गर्न पाइन्छ, त्यो पनि देख्न पर्ने हामीलाई। तपाईँको माग चाहिँ के हो? संघ प्रदेश आ स्थानीय तह में समायोजन भेल चिकित्सा तथा स्वास्थ्य कर्मी के लेल दुर्गम के मापदंड के कारण से उच्च शिक्षा तथा स्तर वृद्धि के लेल बाधा नहीं पड़ संघीय स्वास्थ्य सेवा एन के व्यवस्था बमोजिम प्रदेश निजामती सेवा एन में समेत व्यवस्था क वृद्धि विकास सुनिश्चित कर पड़बाक हुनकर सबके मांग रहल अछि। मध्य प्रदेश के मुख्यमंत्री लाल बाबू राउत लाखों युवा सबके नागरिकता विहीनता के अवस्था मानव अधिकार संरक्षण के क्षेत्र में बड़का चुनौती के रूप में आगा आयल जिकिर केने छनि। प्रधानमंत्री तथा मंत्रिपरिषद के कार्यालय जनकपुर धाम में आयोजना केने मानव अधिकार संबंधी कार्य योजना कार्यान्वयन विषय के छलफल करब में मुख्यमंत्री राउत जन्मसिद्ध नागरिकता प्राप्त लाखों नागरिक के संतान सब नागरिकता नहीं पेने समस्या मानव अधिकार से समेत वंचित होबऽ राज्य के लेल बड़का चुनौती रहल तर्क केलनि। ओ नागरिकता विहीनता के अवस्था से ओ सब सामान्य मानव अधिकार से समेत वंचित भेल छनि। ओ कहलनि शिक्षा आ स्वास्थ्य में समेत पहुँच पाबऽ नहीं सकल छनि। ई सब बड़का चिंता के विषय और की हैत। संविधान द्वारा प्रदत्त मानव अधिकार से समेत नागरिक वंचित हेनाइ में कानून के कार्यान्वयन पक्ष कमजोर रहला से कानून कार्यान्वयन में जोर देबऽ अखन के प्रमुख दायित्व रहल हुनकर कहब छल। कि उसको आमाको नागरिकता छ, विभिन्न कारणले बुवाको नागरिकता हुन सकेको छैन, उसको छोराको नागरिकता हुन सकेन, अहिले 30 वर्ष 35 वर्ष पनि पुगिसकेका छ, त्यो अवस्थामा छ। के यो मानव अधिकारभित्र पर्ने घटना हो कि होइन? त्यो जिम्मेवारी कसले लिने त? हुन त यो हामी पाँचौँ मानव अधिकार सम्बन्धी कार्ययोजनाको कुरा गर्दैछौँ, यो भित्र पर्ने हो भने अहिले चाहिँ महिलाको कुरा गर्ने हो भने यो प्रदेश हाम्रो प्रदेश लगाउँ जहाँ 50% भन्दा त्यसै हाराहारीमा महिलाको उपस्थिति छ, त्यो महिलालाई हामी चाहिँ उसको महिला भएकै कारणले विभिन्न अवसरबाट मुक्ति हुनु, के अरे वञ्चित हुनु, महिला भएकै कारणले उसले उसले चाहिँ चाहिने आफ्नो चाहिँ क्षमतालाई प्रदर्शन गर्न नसक्ने विभिन्न पारिवारिक जातीय क्षेत्रीय जुन विभिन्न किसिमका जो उसको परिबन्ध छ त्यो परिबन्धको शिकार भएर त्यो किसिमका उसले चाहिँ ऊ नपाउनु। हुन त प्रदेश सरकारले सुरुदेखि नै, मेरो सुरुदेखि मान्यता के छ भने ती महिला जो समाजका आधा हिस्सा रहेकी छन् ती महिलालाई तपाईँलाई अब समान अधिकार दिन सक्नु भएन। सबै राज्यको विभिन्न तह तबका निकायमा समान उसको चाहिँ प्रस्तुति गराउन सक्नु भएन भने यो प्रदेश होइन मुलुकको समृद्धि र विकास सम्भव छैन। यो मान्यताले मधेसी, दलित, मुस्लिम, महिला लगायत के सीमांतकृत समुदाय सबके शिक्षा, स्वास्थ्य आ आवास जेहन आधारभूत आवश्यकता सबके गारंटी नहीं भेल धरि मानव अधिकार के संरक्षण संभव नहीं रहल मुख्यमंत्री राउत के कहब रहल छल। नेपाल में थप 12 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। देश भरि कयल गेल 2728 टा पीसीआर परीक्षण में 11 गोटे आ 1621 टा एंटीजन परीक्षण के क्रम में 1 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल अछि। कोरोना के कारण शुक्र दिन सेहो किनको मृत्यु नहीं भेल स्वास्थ्य मंत्रालय जानकारी देने अछि। तहिना बीतल 24 घंटा में थप 89 गोटे संक्रमित कोरोना संक्रमण से नीक होइत अखन धरि नेपाल में 9,65,936 गोटे संक्रमित नीक भेल छनि। अखन नेपाल में 669 गोटे सक्रिय संक्रमित आइसोलेशन में रहल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जानकारी देलक अछि। धनुषा जिला के हंसपुर नगरपालिका 7 के 18 वर्षक विजय राम के हत्या केने आरोप में प्रहरी एक गोटे युवक के नियंत्रण में लेने अछि। प्रहरी राम के हत्या आरोप में हंसपुर नगरपालिका 7 नवाखोर के 20 वर्षक मनोज महरा के नियंत्रण में लेने छनि। महरा ऊपर अनुसंधान करैत गेल में वएह ठामक 19 वर्षक पंकज मंडल, 22 वर्षक जीतू मंडल आ महरा मिलकर राम के गोली दाई के हत्या केने खुजल जिला प्रहरी कार्यालय धनुषा के सूचना अधिकारी जितेंद्र बस्नेत जानकारी देने छनि। घटना में संलग्न 3 गोटे व्यक्ति सब मृतक संग के पुरान पीत के कारण योजना बनाकर हत्या केने खुजल अधिकारी बस्नेत के कहब छल। विजय राम 2078 चैत 22 गते राति 7 बजे के समय में हुनकर 3 गोटे साथी सब संग घर से बाहर गेल समय में ओ सब मिलकर हत्या केने प्रहरी जानकारी देने छनि। एम्हर फरार प्रतिवादी पंकज मंडल प्रयोग केने चश्मा आ शर्ट समेत अनुसंधान टोली घटनास्थल से भेटल जानकारी देलक अछि। संगे शर्ट आ चश्मा पंकज मंडल के रहल कहि कऽ मृतक के बाबू आ नियंत्रण में रहल प्रतिवादी मनोज महरा समेत शनाखत कऽ चुकल संगे नियंत्रण में रहल महरा के जान संबंधी कसूर कर्तव्य जान मुद्दा में म्याद थप करैत थप अनुसंधान कार्य आगा बढ़ाओल गेल अछि। अहिना घटना में संलग्न फरार 2 गोटे के खोज तलाशी भऽ रहल प्रहरी जानकारी देने छनि। जिला के हंसपुर नगरपालिका 7 में रहल एकटा गहूम खेत में महरा के लाश भेटल छल। जी प्रकार धनुषा के सूचना अधिकारी जितेंद्र बस्नेत के अनुसार महरा के बामा आँखि के ऊपर माथ में गोली प्रहार कयल गेल घाव देखल गेल संगे शरीर के पछाड़ी भाग डाँड़ में 2 ठाम चाकू से प्रहार कयल गेल घाव सेहो रहल छल। आसन्न स्थानीय तह के निर्वाचन के लेल लोकतांत्रिक समाजवादी पार्टी लोसपा 3 दिन भीतर उम्मीदवार के टुंगो लगाव निर्देशन देने अछि। बैसाख 30 गते होबय लागल स्थानीय चुनाव के लेल वडा आ पालिका स्तर से चैत 28 गते भीतर उम्मीदवारी सिफारिश करन लोसपा निर्देशन देने अछि। बृहस्पति दिन लोसपा के केंद्रीय पर्यवेक्षक के उपस्थिति में जिला सब में विस्तारित बैसार से चैत 28 भीतर उम्मीदवार सिफारिश कर निर्देशन देने नेता केशव झा जानकारी देने छनि। वडा अध्यक्ष, पालिका प्रमुख संगे उप प्रमुख लगायत के नाम सिफारिश कर सेहो लोसपा निर्देशन देने छनि। नेता झा के अनुसार लोसपा देश भरि से उम्मीदवारी देब तैयारी केने अछि। ओ स्थानीय तह में गठबंधन करब पक्ष में लोसपा नहीं रहल समेत तर्क केलनि, मुदा स्थानीय आवश्यकता आ औचित्य के आधार में जीत जेहन तालमेल कर छूट देल गेल संगे झा भ्रष्टाचार में नाम आयल सबके नाम सिफारिश नहीं कयल जाय आग्रह केने छनि। उगैत सूर्य के अर्घ देने संगे शुक्र दिन चैती छठि पाबनि संपन्न भेल अछि। एहिसँ पहिने बृहस्पति दिन डूबैत काल सूर्य के अर्घ अर्पण करैत जनकपुर धाम सहित संपूर्ण मिथिलांचल में चैती छठि मनाओल गेल छल। सूर्य उपवास के लेल 4 दिन धरि विभिन्न विधि क मनाओल जायवला छठि पाबनि मधेश के धनुषा, महोत्तरी, सिराहा, सप्तरी, सुनसरी, मोरंग, सर्लाही, रौतहट, बारा, परसा लगायत के मिथिलांचल भरि धूमधाम के साथ मनाओल गेल अछि। छठि पाबनि धनुषा के जनकपुर धाम स्थित गंगा सागर, महोत्तरी के जलेसर, बरुणसर, मठिहानी, सुगा, गौशाला, पिपरा, शमसी, बर्दिवास लगायत के अन्य शहरी एवं ग्रामीण क्षेत्र में रहल विभिन्न पोखरि, तालाब संगे जिला के प्रसिद्ध नदी बिगही, रातो महरा, जंगही, अंकुशी नदी तथा नहर के किनार में संध्या अर्घ देल गेल संगे शुक्र दिन भिनसर उगैत सूर्य के अर्घ दैत एहि पाबनि के समापन कयल गेल अछि। निर्वाचन आयोग वैशाख 30 गते होबय लागल स्थानीय तह निर्वाचन के लेल शुक्र दिन से निर्वाचन आचार संहिता लागू करऽ लागल अछि। बृहस्पति दिन से लागू करऽ तैयारी केलो पर संभव नहीं देखल गेला से शुक्र दिन से लागू कयल जाय निर्वाचन आयोग के एक आयुक्त जानकारी देलनि। आचार संहिता पालना करऽ प्रतिबद्धता पत्र में राजनीतिक दल सबके हस्ताक्षर कराबि चुकल निर्वाचन आयोग शुक्र दिन मध्य राति से मतदान के दिन धरि कार्यान्वयन करऽ लागल जानकारी देने अछि। आयोग एहिसँ पहिने दल सबके आचार संहिता पालना कराबऽ प्रतिबद्धता केलासँ आब लागू कयल गेल अछि। निर्वाचन आयोग चैत 3 गते निर्वाचन आचार संहिता राजपत्र में प्रकाशित केने छल। उक्त आचार संहिता के एक बुंदा में सर्वोच्च अदालत अंतिम आदेश जारी केने अछि। महोत्तरी में पुल मरम्मत के मांग करैत स्थानीय सब सड़क अवरुद्ध केने छनि। जिला के बलवा नगरपालिका स्थित रातो नदी के पुल जोखिमपूर्ण स्थिति में रहला से स्थानीय सब बाट अवरुद्ध करैत तत्काल मरम्मत संभार के मांग केने छनि। जनकपुर धाम भमरपुरा बलवा हुलाकी सड़क खंड अंतर्गत बलवा नगरपालिका के बनचौरी स्थित रातो नदी के पुल नीचा खड्डा देखल गेल अछि। ई पुल नीचा माटि नहि रहला से निके जोखिमपूर्ण रूप में सवारी साधन चलैत आयल अछि। लंबा समय से आवत जावत केलो पर सरकार वाला वास्ता नहि केने बाद बाध्य भऽ कऽ सड़क अवरुद्ध करऽ पड़ल स्थानीय महतो के कहब रहल अछि। जोखिमपूर्ण पुल होइत 4 पंगरे सवारी साधन समेत संचालन भऽ रहला से एहिके मरम्मत संभार करऽ लेल ध्यान नहि देने स्थानीयवासी सब पुल के घेरा कऽ कऽ सड़क अवरुद्ध केने छनि। पुल संगे बनल खाडल के कारण सवारी के दुर्घटना बढ़ल कही तत्काल सड़क आ पुल मरम्मत करऽ पड़त स्थानीय सब मांग केने छनि। सड़क नहि बनाओल गेल धरि पूरा सड़क जाम करब हुनकर सबके चेतावनी सेहो रहल अछि। उच्च अदालत जनकपुर जनकपुर धाम उप महानगरपालिका के फोहर तत्काल उठाबऽ आदेश देलक अछि। उप महानगरपालिका में लंबा समय से फोहर नहीं उठला के बाद जन स्वास्थ्य में गंभीर असर पड़ऽ लागल जिक्र करैत एहि पर पड़ल रिट में उच्च अदालत फोहर मैला संकलन व्यवस्थापन आ सुरक्षित विसर्जन तत्काल करऽ आदेश देलक अछि। कामू मुख्य न्यायाधीश विनोद शर्मा के इजलास से कयल गेल आदेश में कहल गेल अछि। उप महानगर के पिरारी चौक, रामानंद चौक, 0 माइल, महावीर चौक, 12 बीघा भीतर, कदम चौक, दशरथ तलाव चौक, हॉस्पिटल रोड सहित समग्र बाजार क्षेत्र के सड़क पेटी आ दल में फोहर जमा भेल कहैत कानून व्यवसायी राकेश कुमार शाह उच्च अदालत में रिट देने छलनि। ओ सड़क के दुनू दिस नाला में पानि पी कऽ फेकल गेल बोतल, प्लास्टिक के झोरा, कागज के कार्टून आदि जमा भेला से डल बंद भेल सेहो उल्लेख केने छनि। ओ मध्य प्रदेश के मुख्यमंत्री तथा मंत्रिपरिषद के कार्यालय, उद्योग, पर्यटन, वन तथा वातावरण मंत्रालय संगे जनकपुर धाम उप महानगरपालिका के विपक्षी बना कऽ रिट दायर केने छलनि। उक्त रिट में उच्च अदालत विपक्षी संग लिखित जवाब सेहो मांग केलक अछि। मध्य प्रदेश के बारा में मोटरसाइकिल दुर्घटना में पड़ि कऽ एक गोटे के मृत्यु भेल संगे दोसर एक गोटे गंभीर घायल भेल छनि। मृत्यु भेल में सिमरौनगढ़ नगरपालिका 9 रहनिहार 60 वर्षक रामजन यादव रहल छनि। संगे दुर्घटना में वएह स्थानक वीरेंद्र यादव गंभीर घायल भेल छनि। पूर्व पश्चिम गंडक नहर सड़क अंतर्गत बारा के पचतौरा नगरपालिका 9 कुडुआ में बृहस्पति के राति तेल कुबार से निजगढ़ सिमरौनगढ़ दिस जा रहल BR 0 AS 7586 number के मोटरसाइकिल अपने अनियंत्रित भऽ कऽ नहर में खसल संगे दुर्घटना भेल छल। तीव्र गति में रहला से मोटरसाइकिल अनियंत्रित भऽ कऽ नहर में खसल बाद दुनू गोटे गंभीर घायल भेल जिला प्रहरी कार्यालय बारा के प्रवक्ता डीएसपी राजेश थापा जानकारी देने छनि। प्रहरी चौकी लंगटा के सहयोग में घायल दुनू के इलाजक लेल रोशन अली अस्पताल वीरगंज में लऽ गेल छलनि। ओतऽ इलाज संभव नहि भेलाक बाद दुनू के थप इलाज के लेल नेशनल मेडिकल कॉलेज वीरगंज में भर्ना कयल गेल। इलाजक क्रम में रामजन के राति 12:45 बजे मृत्यु भेल डीएसपी थापा जानकारी देने छथि। महोत्तरी के औरही नगरपालिका में एके बेर दर्जन से बेसी योजना के शिलान्यास संगे उद्घाटन कयल गेल अछि। बृहस्पति दिन एक कार्यक्रम के आयोजना कऽ नगरपालिका वार्ड नंबर 2 से लऽ कऽ 8 धरि प्रत्येक वार्ड में स्वास्थ्य चौकी के शिलान्यास केने संगे 15टा सैया के नगर अस्पताल के शिलान्यास केलक अछि। तहिना वार्ड नंबर 3 में नगर के सभा हॉल, स्थानीय सोनफी दसई उच्च माध्यमिक प्राविधिक भवन, नगरपालिका अंतर्गत बेरिया में राम जानकी मंदिर आ वैह वार्ड में रहल विद्यालय में सरस्वती मंदिर के उद्घाटन कयल गेल अछि। पूर्व मंत्री तथा नेपाली कांग्रेस के केंद्रीय सदस्य महेंद्र राय यादव नगरपालिका के दान केने 14 कट्ठा जगह में नगर अस्पताल के शिलान्यास कयल गेल अछि। जगह के अभाव में संघीय सरकार 15 बेड के अस्पताल निर्माण के लेल सुनिश्चित केने बजट फिर्ता होब संभावना देखल गेलाक बाद केंद्रीय सदस्य यादव 1 वर्ष पहिने ई जगह नगरपालिका के नगर अस्पताल निर्माण के लेल दान केने मेयर सुनील यादव के कहब रहल अछि। अहिना नगरपालिका के विभिन्न वार्ड में स्वास्थ्य चौकी के शिलान्यास कयल गेलाक बाद स्थानीय जन समुदाय सब हर्षित भेल छनि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। यूक्रेन के एक रेलवे स्टेशन में भेल रूसी रॉकेट हमला में 30 से अधिक गोटे के मृत्यु भेल अछि, संगे 100 से बेसी गोटे घायल भेल छनि। यूक्रेन के सरकारी रेल कंपनी एहि के संबंध में जानकारी देलक अछि। रूस ई हमला क्रामाटोर्स्क के स्टेशन में केने अछि। रूस के हमला के बीच सेहो क्रामाटोर्स्क के काज कई रहल एकटा रेलवे स्टेशन के रूप में रहल छल। यूक्रेन के रेल प्रमुख कहलनि स्टेशन में 2टा रॉकेट हमला कयल गेल, जाहिमे पूर्वी यूक्रेन से बाहर निकलऽ के लेल एकटा बड़का माध्यम सेहो छल। दोनेस्को के क्षेत्रीय गवर्नर के अनुसार प्रहरी आ बचावकर्मी बड़का संख्या में आदमी सबके लाश निकालने संगे कतेको गोटे घायल भेल छनि। जाहि समय एहि स्टेशन पर हमला कयल गेल वएह समय एतऽ हजारों के संख्या में आदमी सब रहल दावी सेहो कयल गेल अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।